केना साली से मुलाकात हेतै छोटे में मिलल। आइ रे, अभी तक ले तोरा से थार नहीं बहरैलौ ह न गोबर करसी भेलै न थार बहार लही। हमरा बुझाइ छै जहाँ तनी सानी काम करैले तऽ हमरा धक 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 करै लगैया। 5000 के महीना में दवाई खा गेलियै आ आ तैयो मतलब अथी भऽ गेलै बीपी। हमरा देखल जे तनियो काम करै छै लब के तऽ हाई हो जाइए हमर बीपी। आ अब करते तऽ छियो आइए बीए करा के हमरा इएह सब करा ना नीक लगे है तऽ तोरा। की करबही? हमरा नीक से लगे होइ हौ। छौ बाप गेलो बाहर तऽ क्या करतौ? ठीक से करै छौ करबा हमरा जब तक करेबे तब तक। देख रहल है जे माँ से कुछो न होइ छै आ तब पर भी ई सब भुका भुका के हमरा खैले रहैया। लबान न दै छौ तोरा की लोभ के बैठ के पहाड़ में बैठ के लगै छै जे बाबू साहेब भेल रहै छै बैठ के। ठीक से बाहर न चौकट खा पी के चौकट भऽ गेला। एकटा जे काज कहै छियै करे लगे तऽ बेठंगा लेखन करैत रहै छै, बेठंगा लेखन बाहरै छियै। इनकर बाप रे, तू पढ़े ला किए ना गेलही? हम नहीं पढ़बे ना। तऽ की करबै? हम दिल्ली जेबो। दिल्ली जाइबी? हाँ। जो जहाँ जेबे तहाँ तू बाप जे खैबे कर, जो भागो दे। तू जे गाल पर हाथ धके टोपी पहन के आ जे बाबू साहब जे बनल रहै छै से काज सब तनका किए ना कर ले छै? कमा के देते हैं, बोलेगा नहीं तो कान के पर्दा फाड़ देंगे हम। अरे अरे, कान के पर्दा फाड़ देंगे तो की करियो? तो कमा के दै छियो ना। कमा के दै छै तऽ कोई काज नहीं करबही। तू ओहने भागल, तू हम ओहने भागल। कमेबो करियो, घरो के देखियो। केकरा कान के पर्दा फाड़ देबही? केकरा माय फाड़ के कान के पर्दा फाड़ देबही? तऽ बोलतो तऽ की करबो? तू की बोलतो करै तऽ की छी हैं? करबही? तू कथी करै छी? बा, कमा के आबै छी, दिल्ली बाहर से आबै छौ, कमा कमा के के तोरा कमा घरो के पैसा आबै छी तऽ लगाबै बड़का छियो। अथी कऽ दै छी। साले केकरा कहै छी कान फाड़ि देबै रे? सार एतमार मारबो तो कोई काम नहीं देतो, बुझले? बड़का कमा बाबू के सब हर चीज करै छी। टोपी लगा के जो बौआइत रहै छै भरि दिन, साला घास करैत करैत मरि रहल छी हम। पहिले बात सुन। एकरा मारबो देखी। ना रे। हाँ। बड़ भाई से एना बात सब देखै छी सब। हमरा मारबे तू? मार ना तू कनी। चुप ना गे। मार ना। तू बड़ बड़ से है, कमा के दै छै तऽ तक एना एना कहतो गे। तऽ माय के तू एहन बात कहबी? मैं कथी कहलियो हम तोरा? कथी कहै छी? कनपट्टा फाड़ि देबै, तू एतऽ कनपट्टा कथी फाड़ि देबै। रहीस के साला, ना छी ने रे। रहीस के हम ए- एली हम अभी घास घास हाथ में लगे साला, से आ, सुन। पूरा ई सर हाथ कुछो सब छियै, घास में कुछो लगे छियै रे। साला भरि दिन काम करैत करैत मरैत रहै छी। माय गे माय। तोरा जकाँ हीरो बनि के नहि घुमैत रहै छै साला भरि दिन लबर लबाड़ी साला छोड़ा तू सब हमरा साथे जेना बौआइत रहै छै। की? चुप तब पता रहै दो ना लगतौ। सबगोटा। तब चुप पता ना लगतौ। सुन ना, जेहने परदेश बाप जाइ छै खटेला तऽ छौ सोचै तेहने न बाबू होइबे। बनि गेलै। ओहे बांस के बतौर न छै। तीनों भाई कुछो न करै जइहे, जाय जो जहां जहां जाय ला तहां तऽ तहां जाय। कहिए कह सकाब जे तू कमाए तकर बाद पता चलते ना। ई साला कमा के नहीं आबे रहे गाँव में, ई सूट बूट लगा के घड़ी लगा के बुझ के नवाब के बेटा छी। साले गाय के जे भैंस के जे दूध पिए छै से कतऽ से? दुनू खाली झगड़ा करैत रही 24 भैंस घंटा के दूध ओहे पिए करैत। छै, घास कऽ के लाबै छी, खेती जे करै छी तऽ कतऽ से खाय? अरे सर, तू मैं के मारेगा? हम भी कमाते साला फाड़ देंगे अब ये। मैं के मारेगा तू रे? एहि दुआरे तऽ बियाह नहि कऽ देहो तोरा, बुझले? एना एहन कतू कतू रहतो नहि तऽ बियाह नहि होतो तोरा। नहि कऽ दिया मैं एकर बियाह, रंगदारी करै छै। तू सब कथी लागी लड़ै जाइ छै? सुन ले। देखै नहि तोरा छियै एकर तीनों से चालि। कुछो नहीं होतो, सुन ले, खाली लड़बे टा करबे। जाय जो, हम अपने कऽ ले हम। जाय जो, तोनी से कुछ नहीं होतो। जो बाप जे अबै छौ तऽ कहबो गत्तर गत्तर तोड़ देतौ जैसे कुछ न करैया। जो टटीवा से तैकन रे, तोरा सबसे कुछ हो तो खाली भर ढकिया खैबे, भर थरिया खैबे आ उदारबे आ बस। साले जी नमस्ते, आबै छी ना? जी जी, आउ आउ। देखे छ भैया, सार मौसा माय के करेजा में करेजा सटा के आशीर्वाद दे। हमरा से आब बर्दाश्त नहीं होय वाला है। चल देखै चल। छियै एहि बेर। चल सार के देखाबै छी। कथी खाइ छलियै? की खाइ, अहाँके चिंता में तऽ हम खाइते न आ छलियै। बौआ सब और सब हाल समाचार सब ठीक ना? सब बढ़िया, सब अरे बढ़िया, बा- सब ए, फर्स्ट बौआ क्लास। रे, मौसा आलखुन, प्रणाम करही ना। प्रणाम करी मौसा के। प्रणाम। साली जी, ये गलत बात है। साला मारा तो मारा पर कह के मारना चाहिए। साला डो सरका दिया है। जिया जी, केकरो लागल नहीं ना? नहीं लागल आय। की करबै, अहाँ के ने धिया पुता छला न जानै छियै। छोटका जे छै से अहीं के है। हम कहिया शिकार खेल गेलै जे उ हमर भऽ गेलै यै? कोई नहीं जानै छै, अहाँ या हम जानै छियै। उठू उठू, चलू चलू। अहीं के चक्कर में हम उठ जाइ छी, नहीं तऽ बुझ लेतियै सात सौ पर हम केस कर देबै जाके घर, बुझ लेतै। बाकी तऽ नोई हमर ऐसन। अहाँ पर बैठू। ए छोटका। हाँ। एम्हर आ। की कह? चल, चाय गरम है, गिलास ल ले घर में से आ मसाला चाय ला दही। ठीक ठीक, लाबै छी, लाबै छी। आ तोहनी के कह दै छियो, आज के बाद अगर मौसा के किछो कहलही तऽ गत्तर गत्तर फाड़ देबो, चाहे छुइबो कलही। अच्छा, ठीक, ठीक। हम जाइ छी। जिया जी, अहाँ लए परोठा उरोठा बना दैले, अहाँ फिर से बैठू, ताले चाय पानी पीऊ। अच्छा ठीक छै। ठीक। जाओ। ठीक छै जिया जी। ठीक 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 ठीक। अरे बाप रे बाप। मौसा जी, मलाई मार के हाँ। चाय यहाँ खातिर पी ओ लिअ। सर, तू हमरा मारने छला ना? अच्छा ठीक छै, पहिले बढ़िया से कान पहिले चाय कम चाय पी लो बढ़िया से, ओकरा बाद बुझियौ हमरा से चाय पी। गरम अभी बहुते ताजा गरम लगै छै। साला तऽ इएह तऽ मजा है। यहाँ पे साली जी से कह देखे की करे है। अच्छा भैया, सार मौसा के मार लगले तैयो न अभी तक आदत सुधरले। अरे ठीक छै, शांत रह ना, देखैत रही बढ़िया अहाँ से की सार हो मौसा रहल के है। काम इलाज करऽ कऽ ना। दैके छै। मैं ओम्हर सार के ल चला पकड़ के अच्छा, ठीक छै। ओमरे सार के गोति गोति के परान ल लै छी, ओमरे कहानी खत्म कर दै छी सार के। अरे ठीक छै, तू शांत रह खाली। देखा ना सार के, खाली देखैत रही चाय की केना की हो रहल है, पियत, देखैत देखैत रह, रह खाली। देखै छै सारे, देखै ना। आइ 2 कोस से पैदल चल के एली, बहुत जोर भूख लागल या। साली जी देखते की की बनबे है। अरे बाप रे, सार से तो पहले से मार के चुत्तर के लाल कर देने हैं। साली जी, बाप रे बाप, एकदम मुलायम मुलायम हाथ से बाप रे गोल गोल रोटी पका रहल या। बाप रे बाप, बाप एकदम तरुओ भगरुओ छानने है। आइ तऽ लग एकदम भरपेट खाना हमरा होत, आ हमर जिंदगी तऽ अथी भऽ जायत। बाप रे बाप, गिलास किया नहि चाहिए, खत्म भऽ जायत। भैया अब बर्दाश्त नहीं, सार मौसा मैं पर गलत नजर डालो, चलो सार के उठा के उमर फेंक दो। चल सार। छोड़ ना रे, बाप रे, की बोल तू हमरा संगे बदतमीजी साले, तू हमरा संगे बदतमीजी साले, छोड़, छोड़, सार, चल चल आबै छ अइया मारे सार के।